की बनबै छै भुज्जल भात धऽ देलकै सामने मे। तऽ भात छलै तऽ ओकरा से ओतका की करतियै फेंक देतियै बाप ओहे खा कऽ गेल हँ बूढ़मे हम ओहे आइ तऽ खेलियै बुझै छियै हँ। हमरा नहि नीक लगैया भुज्जल भात तऽ भुज्जल भात हमरा केला देलियै आ भात छलै तऽ फेंक थोड़े ने देतियै ओहन कराइ छिती थोड़े ने करतियै राय छै तऽ करती अपने खा लेतो अपनहियो खेलियै सब ओहे खेलकै हँ हँ घरमे सब ओहे खेलकै वहीं टाके नहि देलहुँ हँ बुझलहुँ ने आ जखन अहाँके हम कहि देने रही कि नैहर नहि जायके लेल तऽ फेर जे छै फुलाही सबके मौगी के केला कहै छै जे हमर घरवाला एना एना करैया हँ तऽ कहबै ने झगड़ा करब तऽ कहबै झगड़ा कहबै करैया ने तऽ नैहर जेबै नहि तऽ एहिमे कतेक साल भऽ गेल गेला जेबै दू नहि। साल से ऊपर भऽ गेल केओ एहन हेतै जे 2 साल तक नैहर नहि जेतै तऽ कोनो हँ? काम छै नैहरमे कोनो काम नहि आँय? रहतै तऽ लोक नैहर नहि जेतै बाप के कहै छै तऽ बाप अहाँके इएह भाषण दैया ये हँ? मेरा सब तऽ अहाँ मिलिए कहै गेलै छी तऽ हमरा आइ इएह काल्हि तऽ कहै फोन छी। छै फोन पर जे छै बतिया हमरा लिअ नहि जरूरी आँय? यऽ फोन पर बतियाइ कऽ फोन पर बतिया लिअ फोन पर नैहर बहुते जाके जे छै बतियाइ 4000 10,000 रुपया खर्चा करबै छी। आँय? 4000 तऽ दऽ 10,000 रुपया के सेब रखबै रखबै सम्हारि कऽ बड़ अहाँ तऽ बड़ सोचै छियै घरके लेल बड़ सोचै हँ छियै। आ हम तऽ सोचबै हम तऽ खैनी फैकनी छियै सबटा फेक दै छियै छिहे खैनी फकनी सएह ने नैहर जेबै तऽ हम 10,000 रुपैआ खर्चा करबै तऽ जेबै तऽ हम हलफाइ उड़ेबै पैसासँ हँ ज्यादा ज्यादा नहि तऽ अखन बुढ़बोके हम कहि देलहुँ हँ बापोके ठीक छै ने 2 दिन 4 दिन आओर देखै छी अगर नहि जाय देलक ने तऽ तकर बाद देखियौ घरमे की तांडव अच्छा हैत मनमानी करबै मनमानी हम करै छी कि अहाँ सब मनमानी करै अही छी चाल पर जे छै ने घर में कल्ला होइ छै घर में कल्ला हँ, तऽ होइ छै घरमे कल्ला के जड़ि अहाँ दुनू बाप बेटा छियै हँ, बुझलहुँ हमही छियै ने, हमही छियै हँ, मेन बात। अहाँ दुनू बाप बेटा छियै हम नहि छी घरमे जखन अहाँके कल्ला ससुर के। सब मना करैया नहि जाके छै तऽ नहि जाके छै कथी की के भऽ ससुर गेलै मना करत हँ? अपना ससुर के बेटी रहतै तखन ई तऽ नहि छै कि कोनो गाँव घर पर कोनो काम नहि हँ, घरमे ससुर के अपना बेटी रहतै तखन ने बुझतै बेटी के दर्द की होइ छै से दर्द। अपने तऽ खाली बेटे जन्मेलकै तऽ बेटी के दर्द कतऽ से एतै लोक नैहर जेतै नहि तऽ ओते बड़की पुतोहके कहाँ रोकै छै एक बेर रोकल होइ छै हँ ओ तऽ नैहर जाइ छै सासुर जाइ छै जतऽ मोन छै घुमै लए ततऽ सब एके रंग के भऽ जेतै सब एके रंग के भऽ जेतै हैं? सब एके रंग हेतै नहि तऽ हमरा नहि मोन उबियाइया हँ तऽ ठीक छै मोन हमहूँ मोन उबियाइया। मोन उबियाइया तऽ कहि तऽ देलहुँ तऽ मैसेज जे छै बतिया लिअ हमरा किछु भी करी फोन पर बतिया या किछु भी करी फोन के जमाना छै फोन पर तऽ सब बतियाइ छै फोन पर तऽ हँ? बतियाइ छै तब लोग फोने पर पूरा दुनिया देख लेतै लोग किया कतौ घूमै लए जेतै किया फिरै लेल जेतै हम अहाँ से बहस नहि करऽ चाहै छी तऽ जे नहि हमहूँ अहाँ से बहस नहि करऽ चाहै छी अहाँ हमरा से नहि बहस करऽ चाहै छी तऽ हँ तऽ चुप ठीक छै रहू ने? बुझलू ने हँ खा कऽ लट्ठा पर नीक कते राखू चुप रहब आ दोसर पड़ोसी सब नहि ने कते कहियौ चुप कि नहि रहब जाते बहुते चुप बुढ़बा ई रहब छै तऽ ओ घर वाला ई है से ई हँ है तऽ बुढ़बा के तऽ बज्जर गिरतै आ बुढ़बा के पिलुआ फड़तै लाज ठीक छै नहि ने लगैया, लाज हमरा नहि नहि लगैया। कोनो लाज लागैया ई बुढ़बा हमरा पुतोहु बुझैया जे हम बुझबै आब भऽ गेलै ठीक छै ने कहै छै इएह बुढ़ केन खेने कान छै देने हँ तऽ आब बुढ़बा नैहर के नहि 2 दिन जाके 4 दिन छै आओर तै छै देखै झगड़ा छियै करऽ लागै छै हँ तऽ 2 दिन नैहर 4 दिन आओर देखै छियै ताहिके बाद देखैत रहियौ हम घरमे की तांडव कऽ रहल ओहिके छी बाद कथी करबै हँ? सबके बुलडोजर से गिरा देबै हँ से मारि देखैत देबै रहियौ हँ से देखैत रहियौ ने की तांडव होइ छै हँ नहि हम सबके फंसा देलहुँ तखन फेर के हमरे नाम पैसो लाज नहि लगैया कोनो लाज पैसो लाज नहि नहि लगैया किछु हैं नैहर खातिर कहै छै सबके फंसा देबै हँ तऽ फंसेबै ने फंसेबै नहि तऽ हँ ओ बुढ़बा हमर गार्जियन यऽ बुढ़बा हमरा कमा कऽ खुआबैया तैयो हम बुझै छियै चल बूढ़ बुढ़ान छै ये। कोनो बात नहि तऽ बुढ़बा घर के गार्जियन नहि छै हैं बुढ़बा घर के हमरा गार्जियन नहि छै खुआबैया हँ बुढ़बा खिलाबै नहि खिलाबै घर के गार्जियन तऽ बुढ़बे हँ छै तोहर गार्जियन छौ हमर गार्जियन नहि यऽ ठीक छै ने तू गार्जियन बुझी तोहर बाप छियौ हमर एहि केओ दुआरे नहि जे छै कहबो तऽ फेर लागि हम तऽ सब आगि लऽ कऽ ढारि देबै सब आ हम तऽ आगि- नैहर जेबे करबै नहि, हमर देख नैहर के जाके नाम देख आबै छै देख ई सब आगि लागि जाइ छै शरीर मे करै छियौ, हँ सब करै आगि छियौ चूल्हा फोन के आगि तऽ दऽ कहै दै छै छियै, पकड़ि कऽ हैं? हँ तऽ कही ने कही ने गऽ आ तू छा सबहक बिचला जड़ि बुझल ने सबटा जड़ि तू छौ नारद वाला मुनि नारद वाला काम तू कऽ रहल छौ हँ, बुझल हम ने करै छी नारद। हँ तऽ अखन तऽ खेनाइ बना देलियौ जे किछु भी बना देलियौ अखन तऽ खा ले भरि आ साँझ से देखबै छियौ हम ठीक छै ने अखन तू खो खो खेबे पेट करबो। भरि देखैत